नमस्ते। हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ अखन हम मधुश्रावणीके छठम दिनके कथा कार्तिक आओर गणपतिके जन्मके कथा अहाँ सबके सुनबै छी, जे सुनू। आओर तारकासुर वध एहिमे अछि, तऽ अहाँ सब सुनू। नीक लागत तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। आ जे कोइ चैनल पर नया आयल छी तऽ जरूर सब्सक्राइब करब। इएह सब कोइसँ आज्ञा आग्रह कऽ रहल छी। तऽ सुनू अखन कार्तिक आओर गणपतिके जन्मके कथा। तऽ एक समयमे महादेव पार्वती मतलब रहै छथिन अपना, महादेव आ गौरी रहै छथिन दुनू गोटा एकान्तवासमे। दुनू अपन मिलनमे रहै छथिन एकदम मग्न भेल, आ जाहिसँ कि हुनका दुनिआँसँ सुधि बुधि किछु नहि रहै छै। दुनू एकदम लीन रहै छथिन, अपन दुनू प्राणी मिलल रहै छथिन। तऽ ओहि समयमे एम्हर देवता सब से बहुत चिन्तित रहै छथिन, किएकि तारकासुर राक्षस जे रहै छथिन से तारकासुर राक्षसके वरदान मिलल रहै छनि जे हुनकर मृत्यु महादेवक पुत्रेसँ हेतनि आ दोसर किनको हाथसँ नहि हेतनि। लेकिन महादेव तऽ अपन दुनूमे एतेक लीन रहै छथिन जे हिनका पृथ्वीपर या अथीमे की भऽ रहल छै तकर कोनो हुनका एखन चिन्ता नहि रहै छनि। सभ देवता बहुत चिन्तित रहै छथिन जे आखिर की कारण, की कयल जाय जाहिसँ कि महादेवक अपन मग्न अथी जे छथिन से भङ्ग हेतनि, दुनू जे क्रिया कऽ रहल छथिन से भङ्ग हेतनि, आओर एम्हरके तारकासुर वधक कोनो प्रयोजन कयल जाय। जब तक हिनकर गर्भ नहि रहतनि, पुत्र नहि हेतनि गौरीसँ, तब तक तारकासुर नहि मरत। आतङ्क फैलेने रहए पूरा तारकासुर। तब सभ देवता सब विचार केलखिन। तब विष्णु भगवान की केलखिन? ब्राह्मणके रूप धऽ कऽ हुनका दुआरिपर भिक्षान देही, भिक्षान देही कहि कऽ ओहिठनी खूब मतलब अथी केलखिन, आवाज देलखिन। भोला बाबा जे धड़फड़ा कऽ उठलखिन, उठलखिन तऽ हुनकर वीर एक बून्द धरतीपर गिर गेलनि आ गिर गेलनि, जाहिसँ कि धरतीपर गिरलापर धरती माता कहै छथिन जे बाप रे, हम भोला बाबाके ई बून्दके सहन नहि कऽ सकब, भार नहि उठा सकब। तऽ उठा कऽ की करै छथिन? गङ्गाजीमे फेक दै छथिन। एम्हर गङ्गाजीमे जे फेक दै छथिन तऽ गङ्गा कहै छथिन, हमहूँ ई बून्दके भार नहि सह सकब। तऽ ओ की करै छथिन? उठा कऽ एकटा झाड़ीपर फेक दै छथिन। झाड़ीपर जखन फेकै छथिन तऽ ओ बालकके रूप लऽ लै छथिन आ ओ कानऽ लगै छथिन। आ कानऽ लगै छथिन तऽ ओहि समयमे छओ सातो कृतिका सब जे रहै छथिन से घूमैत रहै छथिन। बच्चाके जे आवाज सुनै छथिन, दौड़ कऽ ओहिठनी जाइ छथिन आ दौड़ कऽ गेलाके बादमे बच्चा सबके बच्चाके कोरामे लै छथिन। जखने कोरामे लै छथिन, सातोके स्तनमे सँ दूध निकलऽ लगै छनि आ सातो अपन दूध पियाबऽ लगै छथिन। तऽ ताहि रूपे कार्तिक, तऽ हुनकर नाम कृतिका सब जे पोसलखिन तऽ हुनकर नाम कार्तिक रखलखिन। आ कार्तिकके ई छओ सातो मिल कऽ, छओ गो सातो मिल कऽ पोसऽ लगलखिन। जखन पोसऽ लगलखिन तऽ एम्हर महादेव फेर अपनामे लीन भऽ जाइ छथिन। अपन दुनू गोटा लीने रहै छथिन, तब कारी चितमे लागि जाइ छथिन। तब एक दिन से गौरी नहाय लए जाइ छथिन। गौरी जखन नहाय लए जाइ छथिन तऽ मैल बहुत छूटै छै। ओ मैल छोड़बा छोड़ा कऽ आ एकटा आकार दै छथिन, मनुष्यक आकार दै छथिन आ ओहिपर प्राण प्रतिष्ठा दऽ दै छथिन। तऽ ओहि खून ओ गणेश जीके नामसँ हुनका मतलब गणेश जीके जन्म होइ छनि। प्राण प्रतिष्ठा दऽ दै छथिन जखन, तऽ ओ मतलब माता कहि कऽ हुनका सम्बोधित करै छथिन। तऽ कहै छथिन कि जे हे पुत्र, हम जाइ छी स्नान करऽके लेल, अहाँ द्वारपाल बनू आ एहि घरके भीतर किनको नहि आबऽ देबनि। चाहे कोइ आबि जाय, अहाँ हुनका भीतर नहि आबऽ देबै। कहलखिन, ठीक छै माता, अहाँ जाउ, अहाँके आज्ञाके पालन हैत। ओहिके ओहि रूपे गणेश जी अपन एक गेटपर द्वारपाल जकाँ ठाढ़ भऽ जाइ छथिन। ओहि रूपे नन्दी अबै छथिन, गण सब अबै छथिन जे हमरा भीतर जाय दिअ, मातासँ काम अछि। तऽ कहै छथिन, नहि, माता एखन स्नान करै छथिन, हम अहाँके भीतर नहि जाय देब। तऽ अहाँ के छी? तऽ हम गौरीके पुत्र छी, गौरीके पुत्र छी। एहि तरहे बात सब होइत रहै छनि। लास्टमे भोला बाबा अबै छथिन, मने ब्रह्मा विष्णु महेश सब अबै छथिन, जते देवता सब छथिन सबके ओ अथी कऽ दै छथिन। तकरा बाद भोला बाबा स्वयं अबै छथिन। ओ कहै छथिन जे हमरा जाय दिअ, घरके भीतर जाय दिअ। तऽ कहै छथिन, अहाँ कोइ? तऽ कहलखिन, हम गौरीके मतलब पति छी, तऽ हमरा तऽ अहाँ जाय देब। तऽ कहलखिन, नहि, अहाँ कोइ छी? माता कहलखिन, किनको नहि भीतर जाय देबऽके छै, तऽ हम किनको नहि भीतर जाय देब। ताहिपर आब मतलब क्रोध भऽ जाइ छनि भोला बाबाके, बहुत क्रोध भऽ जाइ छनि जे मतलब एहन के भऽ गेल जे हमरा अपने घरमे नहि जाय दै अछि। तऽ ओ त्रिशूल लऽ कऽ की करै छथिन? हुनकर गर्दन काटि दै छथिन। जखन गर्दन काटि दै छथिन तऽ माँ माँ कहि कऽ जे चिचियाइ छथिन, पृथ्वीपर गिरै छथिन। गौरी दौड़ कऽ घरसँ बाहर निकलै छथिन तऽ देखै छथिन पुत्रके एकदम दुनू सिर अलग अछि आ धड़ अलग अछि। कानऽ लगै छथिन आ कहै छथिन कि हे स्वामी, अहाँ ई की केलहुँ? ई हमर पुत्र छलए, एकरा अहाँ केना कऽ मारि देलियै? कहलखिन, अहाँके पुत्र छलै तऽ ई तऽ हमरा नहि बुझल छलै। ई हमरा भीतर नहि जाय देलखिन, ताहि क्रोधसँ हम अथी कऽ देलहुँ। तऽ कहलखिन, हम तऽ आब किछु नहि जनै छी, हमरा पुत्रके जीवित जेना हुए तेना करू। तऽ आब कहलखिन जे हुनकर पुत्रके तऽ आब जीवित करऽ पड़तै। तऽ ओ की केलखिन से गणके पठेलखिन जे जाउ देखबै से जे मतलब रातिमे जनमल हेतै, जकर बच्चा, जे कोनो जीव जन्तु आदमी जे बच्चा जन्मेने हेतै आ सोइरीके घरमे अगर पाछाँ मुँह कऽ कऽ बच्चाके पाछाँ भर आगाँमे नहि दऽ कऽ आ पाछाँ घुमि कऽ जे सुतल हेतै तऽ हुनकर गर्दन, ओहि बच्चाके अहाँ गर्दन काटि कऽ नेने आयब। तऽ जाइ छथिन, देखै छथिन तऽ सभ बच्चाके माय अपन आगाँमे एना कऽ सुतल छथिन आ बच्चाके पकड़ि कऽ सुतल छथिन। जब बच्चाके पकड़ि कऽ सुतैत रहथिन माय पकड़ि कऽ, तऽ ककरो गर्दन नहि, आब केना कटथिन। तहिना जाय जाय देखै छथिन एकटा जङ्गलमे हाथी छै, जे हाथी बच्चाके जन्म देलकै आ ओ पाछाँ मुँहे घुमि गेल छै। बस ओ की करै छथिन, हाथीके मूड़ी काटि कऽ आनि दै छथिन। मूड़ी काटि कऽ आनै छथिन, बस वएह गणेश जीमे जोड़ि दऽ कऽ प्राण प्रतिष्ठा दऽ दै छथिन। तऽ ओही दिनसँ गणेश जीके शरीर छनि मनुष्यके आओर मूड़ी छनि हाथीके। तऽ एहि रूपमे ई भऽ जाइ छनि। आब एम्हर तारकासुरके वधके लेल सभ देवता सब मतलब भोला बाबा लग अबै छथिन जे तारकासुर तऽ बहुत उपद्रव केने अछि, हुनकर वध करनाइ तऽ बड्ड जरूरी अछि। तखन जाकऽ से मतलब महादेवके सब बात कहै छै जे एना एना कृतिका लग अहाँके अंश गिरल छै, से ओ अहाँके पुत्र छथिन। तब कार्तिकके बजा कऽ अनै छथिन सब देवता सब, हुनका से प्रधान सेनापति बनाबै छथिन। आओर बनेलाके बाद एकटा धर्म युद्ध होइए जाहिमे तारिकासुरके कार्तिकके हाथसँ वध होइ अछि। तऽ वध भेलाके बादमे जाकऽ से ई दुनू कोइ कार्तिक आओर गणेश जी रहऽ लगै छथिन। अगिला भागमे हुनकर आरो कथा हैत। तऽ ई भागके कथा एतबे छलए। जँ नीक लागै तऽ जरूर लाइक शेयर कमेंट करब। धन्यवाद करै छी।